नहि मिलैत हैत, किएकि एकरा साथे घटना भऽ गेल ने। देखै छियै थारके घटना भऽ गेल यार, होइत रहै छै। अखन पता यऽ हमरा। छियै मतलब ब्लॉग अथी कथी कहै छै, शॉर्ट रील बनबैके लेल यार, मतलब आयल छलहुँ। मगर साला ई गाड़ी सब यार एते डिस्टर्ब करैया ने, हम बनबै रहू तुरन्त आबिकऽ सीटी मारि दैया, कखनो आबि जाइया भोमिया दैया यार, गजबे छै। एक तऽ देखै छियै धूप कते छै, लोकेशन नहि भेटै छै, पता नहि। मोबाइलमे हम एगो वीडियो ऐड कऽ देने छै, 50 मिनटके छै, ओ जगहो खेने छै, आवाज कम बेसी आयल जाइ छै आ ऊपरसँ सीटी मारि दै छै, यानी कि बड़ा दिक्कत होइए। बहुत ज्यादा दिक्कत होइया। चलू, बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै। 10-12 टा रील बनेलहुँ, लेकिन कोनोमे ट्रैक्टरके आवाज आबि जाइए, कोनोमे सीटी मारि दैए। ओहो पीछा ब्लॉगिंग चलि रहल छै, देखै छियै। ओहो क्लिप भेट जायत, इहो क्लिप भेटत एके ब्लॉगमे, किएकि 10-12 बेर हम खोजलहुँ, लेकिन मूडे खतम भऽ गेल। आब की करै? आब जे चाही से एक्सपीरियंस भइए नहि रहल छै, ओ कहिए नहि रहल छियै। लोको देखै छै कि जे दू गो ब्लॉगर मजे मजा। देखियौ, एगो पार्टनर हैया रुकल यऽ, दै छै। अगर आवाज देलहुँ, सुनबे नहि केलक। ज्यादा दूर भागो, ठोक देत गाड़ीवला। की रो मजा लागे छायामे बैठल बैठल, आगो पसेना पसेना भए गेलियै। देखियौ, अगर आबि गेल। मिलू, आब मिलै छी आगाँ। ई कतहु डायरेक्टर हमर जायत कतहु आओर मिला। मोबाइल के स्टोरी भूलि गेल बस। देखियौ, आइ दोस्त नया गाड़ी लेलक, देखै छी, पूछै छी एकरा से जे लाइसेंस वाइसेंस लेलक कि नहि आ ककरा नामे अछि लाइसेंस। पहिले तऽ बताओ, कतेक माइलेज दैया? माइलेज अनलिमिटेड। अनलिमिटेड दैया, देखै छियै ने। 5000 खर्चा रहल, अनलिमिटेड। वाह, आ लाइसेंस, लाइसेंस देखो। भैया, लिअ ने लाइसेंस। एकर माइलेज हम बतबै छी ने। एकर माइलेज एहन छै जे एक घंटा तक लगातार पैडिल देबै ने, तऽ एक घंटा 1 मिनट तक चलि सकै छै। एक घंटा 1 मिनट तक? कुछ ज्यादा नहि भऽ गेल? एक घंटा, 1 घंटा 2-3 मिनट। 2-3 मिनट ज्यादा के देबै, नहि नहि, 1 मिनट तक, ओहिसँ ज्यादा नहि चलि सकै। तऽ अथी लाइसेंस चेक करो ने। हँ, लाइसेंस कहीं चेक करो तऽ चेक करो। ए, लाइसेंस। ई कोन लाइसेंस? लाइसेंस। हाँ? या यो लाइसेंस देखियो यो, ई 2024 के लाइसेंस छै, न्यू बनल आइए। मतलब गाड़ियो निकलल आइयो, लाइसेंस बनि गेल, सब चीज बनि गेल। चलू, बनल रहो ब्लॉग में। एहि गाड़ी के लाइसेंस ये कि नहि? मालिक ओनर ई छी। This is Thar. This is my new Thar. Okay, तऽ न्यू थार तऽ लाइसेंस? लाइसेंस फोन में है, ब्लॉग तकर बाद देखा देब। तऽ चलू, बनल रहो ब्लॉग में, आगाँ देखबै छी। देखियौ दोस्त, ऊँट अहाँ सब देखने हेबै। देखै छियै, झकास छै यौ। पर पानी सुनै छी जे पेट ओहि साइड रखै छै, एक महीना बिना पानियो रहि सकै छै, एते पी लै छै एके दिनमे। देखै छियै, झकास छै। ठड़ा हैत तऽ आओर झकास हैत। ठड़ा अभी नहि भेल यऽ तऽ एनाहिते एडजस्ट करब। आओर की कहब, ओ कुछ कहिए दै। ऊँट अहाँ सब नहि देखने हेबै तऽ देख लिअ। ओना ई सब ज्यादा रेगिस्तानमे भेट जायत, राजस्थानमे, रेगिस्तानमे। रेगिस्तानमे जेना पानी ज्यादा। राजस्थानमे ऊँटेके सवारी ज्यादा चलि रहल चलै छै। ऊँचे चलबे करै छै। चलू, बनल रहो, आगाँ मिलै छै। अखन हमरा थारमे देखी कते आदमी लोडिंग भए गेल, तीन तीन आदमी देखै छियै। ए यार, खतरा यऽ यौ। ई जे यऽ पिछला हमर ड्राइवर, ओकर गाड़ी छीन छीन लेलक, कियाकि लाइसेंस नहि ने छलै। लाइसेंस नहि छलै, छिना गेल। पुलिस वाला लगल दोस्त। तऽ एगो जे हमर दोस्त रहए राकेश, अहाँ सब जानैत हेबै जे ओ बहुते दिनसँ ब्लॉगमे नहि आयल हैत। तऽ ओकरा साथे एगो घटना भऽ गेल रहए। ओ आम तोड़ै लए गाछपर चढ़ल रहए, बुझलियै? ऊपरसँ गिर पड़ल तऽ पएरमे हल्का हल्का क्रैक भऽ गेल। तऽ वएह वजहसँ मतलब ओकर पएरमे कनि डैमेज आबि गेलै। तऽ ओ कनि बुझियौ तऽ अथी भऽ छै, कथी कहै छै, मतलब पएर डैमेज छै, पएर टूटि गेल यऽ। तऽ वएहके अथी आर भऽ यऽ। ओतेक तऽ हमरा फिलहालमे नहि पता यऽ की सब होइ छै। तऽ चलू, ओ अभी गामपर हैत या सुतल यऽ कि पता नहि। चलू, बनल रहू ब्लॉगमे, हम देखबै छी आगाँ। बनल रहू ब्लॉगमे। दोस्त देखियौ इएह छी राकेश, अहाँ सब तऽ देखनहिए ब्लॉगमे, आब नहि मिलैत हैत किएकि एकरा साथे घटना भऽ गेल ने। देखै छियै टायरके घटना भऽ गेलै यार, होइत रहै छै। अखन पता यऽ हमरा आर साथे एतेक अथी आर होइ छै ने, बुझियौ तऽ समय एक तरहसँ बहुत अथी चलि रहल छै हमरो साथे, मतलब होइ छै किछो किछो से हम अपना बारेमे नहि बतबै छी, अलग बात छै ने, मगर हमरो साथे भऽ रहल यऽ, बुझलियै। आ से तऽ देखे रहल छियै राकेश साथे केना भऽ गेलै, से तऽ हम बहुते मतलब हम बहुते पहिले हमरा देखा देबाक चाही, मगर हमरा यादे मतलब सोचै रहौँ जे हम कहब, बुझलियै, मगर हमरा यादे नहि अबै रहए। तऽ आइ हम सोचलहुँ अनोखे ब्लॉग बनबै छी तऽ किएक नहि आइ हम देखाइए दी। चलू बनल रहू ब्लॉग, आगाँ हम देखबै छी। आ राकेश कहिया ई मतलब ठीक हेतौ कहिया? 25 तारीख। 25 तारीख तक ठीक भऽ जायत। एना तऽ आइ 18 तारीख छी, 7 दिन आओर यऽ। चलू 7 दिन केनाहितो आओर कटैके छै, नहि तऽ फिलहालमे 1 महीना रहलै, केना रहलै वएह जाने, या शादियो तादियोमे अहाँ सब नहिए देखने हेबै। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। अजीतके रुकल हैत तऽ जाइ छी दोस्त, तऽ अहाँ सब देखे लेलियै राकेश। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे आओर आगाँमे देखबै छी। अजीत रुकल हैत, देखै छियै, देखै छियै आगाँ रुकल हैत। चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। हँ यौ रुकल यऽ, गप करि रहल यऽ। चलू देखबै छी, देखै छियै रुकल यऽ अजीत यऽ, रुकल यऽ। चलू आओर हम देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे। चलू बनल ब्लॉगमे, आगाँ हम मिलै छी, आगाँ देखबै छी। ई देखियौ हमरा के गाँव भेल, आ ई भऽ गेल सेक्सी ड्राइवर के, ओ जे शेखर चला तकर घर। ई भऽ गेल driver is very very sexy रह दे गाँव घरमे। ई देखियौ दोस्त माटि खुने वाला भेल, एहि नीचा बाटे मे खुलल, ई ट्रैक्टर में जोड़ देलक। ई ट्रैक्टर में पीछा में जोड़ दियौ, ई घूमत तऽ माटि छिला छिला के निकलैत रहै छै नीचा से, कियाकि आओर ओ नीचा धँसि जाइ छै। ई रहल मुकेश के अंदर में घर, इधर चलि गेल अंदर, सूर्य आबैया तऽ देखाइत नहि यऽ सही से, कोइ बात नहि। चलू ओकरो घर देखा दै छी डायरेक्टर साहबके। चलू देखै छियै दोस्त गोसाइ बाबाके जे पूजा करैके लेल फूल गाछ लगेने यऽ पप्पा, देखै छियै इएह रहल हमर घर, देखै छियै। आँय अभिये दऽ दहियौ, देखै छियै इएह हमर घर रहल, ई हमर गाय, ई हमर लेरो, हमर ठेला, ई हमर अङ्गना, ओना बौआ सब यऽ, बौओ सबके देखा दै छियै। देखियौ ई हमर मतलब घर छी, सार छी। देखियौ ई हमर बाबू, हमर बाबूजी जे अभी कानि रहल यऽ, किया कानि रहल यऽ ओ तऽ हमरा नहि पता यऽ। ई सब हम लगेने छी एनाहिते नीक लगै छै ताहि दुआरे। आओर चलू हम देखबै छी, ई रहल अभी हम चलि गेल रहौँ ताहि दुआरे ई सब कपड़ा वकड़ा यऽ, अच्छा नहि लगैत हैत। देखियौ ई सब एनाहिते मतलब नीक लगैए ताहि दुआरे दऽ देने छी। देखियौ ई पंखा चलेबै एतऽसँ, ताहिके बाद ई बढ़त लाइट, देखै छियै नीक लगै छै। ओ कनि मतलब झुकि गेल यऽ, हवा जे बहि रहै ने तऽ ओ कनि हम सरिएलहुँ। चलू बनल रहू ब्लॉगमे आओर आगाँमे देखबै छी। ई हमर कूलर रहू, चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। दोस्त देखलियै घर यऽ, सब चीज तऽ देखे लेलियै, राकेश को देखे लेलियै, जेकि हमरा बहुत पहिने देखल। ई रहल हमर पड़ोसी सब, एहि साइडके घर यऽ, पड़ोसी आरके एहि साइड लऽ लिअ। इएह दने अबै छी, मेन रोड यऽ, देखै छियै अजीत रुकल यऽ। आ ई सब फूल गाछ सब हम देखाइए देलहुँ, फूल गाछ सब ई सब धियापुता सब रहए, लड़का सब देखै छियै आबि गेल ब्लॉग बनबै रहू तऽ। चलू आओर आगाँ मिलै छी, ई मेन रोड छी, देखै छियै। चलू बनल रहू ब्लॉगमे, मिलै छी अजीत बनल के दोस्त। आङ्गनबाड़ी देखियौ, देखबै छी अन्दरसँ, ई झकास छै, इसकुलमे झकास यऽ, एहिमे हमहूँ पढ़ने छी, बहुत पुराना यऽ, अखनो पूरे सेफ यऽ, झकास यऽ। मतलब जब होइ छै ने जे गर्मी तरमी लगल, हमहूँ आबै छी ठण्डामे बैठैके लेल, ठीक रहै छै, झकास छै। एहिमे हमहूँ एनाहितो पढ़िकऽ रिटर्न भेल छै, एहिमे देखै छियै झकास यऽ नगर अखन फिलहालमे बहुत अच्छा छै, ठीक ठाक यऽ, देखै छियै। आओर ई सब लागि जेबाक चाही, ई सब जे यऽ खुल्ला, ई सब लागि जेबाक चाही। देखै छियै इहो सब जएह सब एहि सबमे देखियौ भूसा रखल जाइए, जेकि विद्यालयमे नहि रखबाक चाही। इहो साइड यऽ, इहो साइड यऽ, देखियौ। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी आओर आगाँ। दोस्त शिवदर गेल रहए कोचिंग, 2 बजे ओतऽसँ मतलब अबैए, ओतऽसँ 2 बजे पहिले आबि जाइए, 2 बजे आबि जाइए। अरे बंद करू ने यार, देखिए ना कहियो बंद करू, माइको ताहिमे नहि लगल, पूरे आवाज अबैत हैत। अभी आयल जे अभी कते टाइम होइए? 6 बजे यऽ, 6 बजे आयल। अहाँ गेल रहियै कए बजे? तऽ दोस्त 3 बजे बनल रहू, कनि मनि हम गप यार करै छी, ताहिके बाद मिलै छी। देखियौ ई अजीत के घर रहल, जे कि कहिया बनल छै अजीत? आब कहियो ईस्वीमे बनल हैत, छोड़ू, बहुत पुराना भऽ गेल यऽ। 2019मे बनल यऽ, देखै छियै। आ ओ ऊपरमे जे छत देख रहल छियै, ओ न्यूमे बनल यऽ। आ ई रहल दोकान अजीतके, देखै छियै। आ ई देखियौ, अभी ई रिपेयर भऽ रहल यऽ तेल दऽ कऽ, देखै छियै ने। तेल दियौ, तेलसँ सब कुछ फ्री छै, अहाँके फ्री भऽ जायत। तेल फ्री यऽ दोकानमे, भले कुछो रहै नहि रहै, तेल फ्री यऽ। देखियौ, आओर ई दोकान छै अजीतके साइकिल दोकान। अहाँ सबके साइकिल गड़बड़ यऽ तऽ आबि कऽ ठीक करि सकै छी। देखै छियै, सूरदासके गाना ताना गबैए। ई दोकान छै, ई साइकिल ताइकिल यऽ। पिलास ई लिअ, पिलास अहाँ अपन। आ ई देखियौ, पहिर कऽ आबि गेल। एकरा तऽ नहि देखने हेबै, शिवधरके देखलियै, एकरा नहि देखलियै। चलू, बनल ब्लॉगमे आगाँ हम देखबै छी। तऽ अजुका ब्लॉग एते खतम करै छी। अच्छा लगल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय।